हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना, हाय मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बन के आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के। किया नहीं, अहाँ के जिंदगी में हम बहार बन के एलियन और अहाँ हमर हमेशा जान बन के रहब। पता ये अहाँ से हम विवाह कैला केलहुँ हन। किया? एहि दुआरे कि हमर एकटा छोट बेटी छै। अच्छा। ओकर माय के ममता ओकरा सर पर से उठि गेल छै, ताहि दुआरे अहाँ से विवाह कऽ के, अहाँ के विवाह कऽ के लऽ जाइ छी ताकि ओकरा माँ के ममता मिले, माँ के प्यार मिले, दुलार मिले। एक बात और कहै छी अहाँके, ओकरा कोनो चीज के कमी महसूस नहि होय देबै ताकि ओकरा एहसास नहि होय कि ओकर मम्मी मरि गेल छै। देखियौ, कोई भी बच्चा के अगर हम अपना बच्चा जकाँ मानबै तहने ओ हमरा अपना माँ जकाँ मानतै। सही बात। और छै तऽ अहाँके बेटी तो हमरो बेटी भेलै ने ओ, हाँ। तऽ ओकरा हम कभियो भेदभाव नहि करबै और एते मान प्यार देबै, एते मान प्यार देबै कि भूल जेतै कि हमर कोई दूसरो माँ छलै। सही बात। ओकरा कखनो अहाँ जे है ने सौतेली बेटी नहीं समझबै। बिल्कुल नहीं। अपन बेटी हमेशा समझबै की। अरे नहीं, देखलिए यशोदा मैया के सौतेले छलकै ने कृष्ण जी, सही लेकिन बात। कते प्रेम कने छलखिन। हाँ। हर जगह माता श्री यशोदा के ही लल्ला कहाई छै। बस। ओहिना हम अपना सौतेली बेटी के अपने माँ की तरह प्रेम करबै। बस हम इहे चाहै छी अहाँ से, बस इहे उम्मीद छै। नहीं काना दाई, नहीं काना, अब की करबा हाँ? आय, ओतने दिन के तोरा जे है, माय के अथी लिखल छलौ का, भगवान ओकरा चला उठा देलखिन। तऽ नहीं काना, नहीं काना। तोहर बाप दादा, अब हमर मम्मी कहियो नहीं एतै। आब जे नहीं लौट के एतौ दाई, जे मर जाए है ना वापस नहीं अबै है। तें दुआरे तोहर पप्पा दोसर की मम्मी लग गेल हँ, दोसर की मम्मी। तें दुआरे नहीं काना, नहीं काना। जेनाहिते ओ मम्मी छल तेनाहिते इहो मम्मीए मम्मी होता, बुझला? दादा, ओ मम्मी के जैसा नहीं मम्मी हमरा मानता। खूब मानता, खूब मानता। का आंसू पोछा, आंसू पोछा। आई बुझियो कते हमर पोती लोरे झोरे कानि रहले पहिलुकी माय के चलते। आई तें दुआरे हमर बेटा गेलै हन एकरे खातिर दोसर की कनिया लबै लए, जे एकरा कोनो तरह के दिक्कत नहि होय परवरिश में। चुप चुप, नहीं कान, नहीं कान, पप्पा आबिते होता, बुझला? हाँ, तोरा लए जे है बौआ, लऽ बुच्ची, कऽ आइया देखी, देखी तोर मम्मी एलो। ना, हमर पप्पा एलै, वाह, वाह, हमर मम्मी एलै, वाह, वाह। मम्मी एलै, तोर मम्मी एलै। मम्मी, मम्मी। बेटी नहीं कान, अब हम आ गेलियै माँ, तोरा कोई दुख नहीं हुआ देबो, हम छियै ना हमेशा तोरा हम देखभाल करबो और अपन बच्चा की तरह मानबो। तू हमरे मम्मी छी ना? हाँ, हम तोरे मम्मी छी, हम तोरे मम्मी छी, तोरे मम्मी छी बाबू हमर। हाँ बौआ। देखा बुच्ची के पता ही नहीं चल रहा है कि सौतेली माय है, जेना अपने माय समझे तेना गला पकड़ के गला मिल के कानि रहल छै। हाँ बौआ, एनाहिते होय के चाही। एहि बेचारी के पता नहीं लगे जे हमारी पहिलुकी माय है कि नवकी माय है, एते घुल मिल जाए दुनू आदमी, आइ नीक जकाँ परवरिश होय, और की चाही हमरा पति। हम तऽ बाबू विवाह नहीं करतियै, लेकिन तू सब एते जिद केलहा कलहा जे बुच्ची केना रहतै, एकरा देखभाल करै ला कम से कम माय के साया चाही, माय के ममता चाही, माय के प्यार चाही, ताहि दुआरे हम विवाह केलियै बाबू, सिर्फ बच्चा चक्कर में। बिना नारी के घर जे है सुना सुना लगैत रहै है का, बुझलही? नारी जे मर्द के पास नहीं रहल ओ मर्द मर्द नहीं कहलाई है का, बेछुट्टा कहाई है। तें दुआरे बौआ, तें दुआरे कहलियै तोरा बियाह शादी कऽ के चलि आ। हाँ, हाँ। जे तोरो देखभाल नीक जकाँ होतौ आ बेटियो के देखभाल करतै। सही बात। नहीं कानू, नहीं कानू बाबू, हमरा बच्चा हमरा नहीं कानू। कनिया। हाँ पापा। नीक जकाँ हमर पोती के देख रेख करब, बुझलियै? हाँ, प्रणाम। एकरा अपनो माय से बढ़ि कऽ यहाँ जे है ओकरा देखभाल बाबूजी, करबै। एहन का कहऽ नहीं पड़तै। अरे हमर अपने बच्चा भेलै, दोसर के थोड़ी ना, एना हम केना भेदभाव करबै? कहलियै दाय, ला ला पैसा ला, ला 100 रुपया ला, जा कुरकुरे बिस्कुट खरीद लिया, खा लिया, जा। बाबा देखलू दादा हमरा पापा 100 रुपया देले, बाबा जा कुरकुरे खा ले, जा। हाँ, जा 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 दुकान पर बिस्कुट खरीद लिया। बच्चा के माय के प्रेम से कभी भी भगवान के दूर नहीं करवा के चाहिए। माय के प्रेम बहुत अनमोल होइ छै जिंदगी में। सही बात। कहले बाबूजी थाकल छियै दुनू गोटा, बहुत दूर से लिए जाइ छियै आराम कर की। ठीक है, जा जा बौआ आराम कर। भगवान भगवती करते फेर से हमर बेटा के जिंदगी फेर से हल हल फूल हल भऽ जेतै। ओ बेचारी दुनिया से चले गेलै पहिलुकी बहु, अब ई बहु आबिते बेचारा के फेर से चार चांद लागि जेतै का, आ फेर बेटा हमर हंसी खुशी से रहे लगतै। हंसी खुशी से रहे लगतै। ओना के हम अपना कनिया के कहलिए छल कि बढ़िया बढ़िया डिब्बा दाम धो के घर पर रखल है, से घरे पर रखने है, हमारा सामान रखे है दिक्कत हो जाए, सब सामान पनिये में हम रखने से, आ डिब्बा जो रहते डिब्बा में धो देती है, हवा लग जाए खराब हो जाए है, कर मसुआ जाए, कस्टमर लेते नहीं रहे है। तो मनसुखा काका छू हो के साथे मनसुखा काका सुनिया रहा है। हां बोलिए कि हमरा ना एगो कुरकुरे दता। कुरकुरे लेभी? हाँ। की हाल समाचार हो के बाबू कत रहे हो? बाबू? हां। हमर बाबू पता नहीं है तोरा। की? हमर बाबू नहीं का मम्मी ले ले हमरा ला। बियाह को के बाबू? हां। है है की? वाह। हमरा जाइ छै मम्मी देले पप्पा देले 100 रुपया, बोले कि जो कुरकुरे खा लिए। अच्छा अच्छा सुन ना, हाँ। खुला नहीं होता है, लो दे यहाँ बाद में, ठीक ठीक है ना? 5 रुपया का कुरकुरे होकर 95 रुपया बाद में लो दे यहाँ। पैसा दे दो ना, जामा हम बाहर सामान ले ला। अच्छा अच्छा ठीक, हम जा सकिए। जा। बुझी मंगल भाई बियाह कऽ के चलि एलै हन, हमरा सबके पतो हो नहीं, कहबो नहीं केलकै। खैर करतै नहि, एगो बेटी छलै, माय बेटी बेटी बिलटै छलै, कऽ लेलकै हन तऽ बढ़िया है, बेटी के देखभाल करतै, घरो के देखभाल करतै। तोहे बिंदिया बाली घरे आजा हाली, तोहरा से रुसल बावट लाली। चाचिया ई वाला कुरकुरे घर के खैबा। गाय टुनिया, गाय टुनिया। ई भेला? ए भला आई गे, की बात आवाई बोले करे छै अंगना घर? की केला भेल? केला आइले तोरा अंगना? हां आई गे ना कैला ऐठ के बजै छियै? आँय आई गे, आन दिन आबै छलै तऽ हमरा बेटी के सारे साथे खेलै छलै हँ, अंगना में रहै छलै, खाइ छलै, पियै छलै हँ। आब तऽ जेना बुझाइ चाँद के ईद बनि गेलै हँ घरे हम तोरा अकेला आइले, हमरा अपने मम्मी आइले नहीं का मम्मी, अपने मम्मी जोरे हम खेले छी। मम्मी? तऽ मतलब? हमर मम्मी आइले, पप्पा हमर मम्मी नहीं का मम्मी लेके एले, देखै छी पैसा देले हमरा तोहर कुरकुरे आने बाप के। बियाह कऽ लेलको गै? हां। गेताय गेताय गे, कहिया बियाह केलको तोहर बाबू? आइए हमर पप्पा ले ले मम्मी के। आ गे के छोरी एमहर आ आ गे, मैं तोरा मोने हो लग की? तो बहुते माने, हमरा से बहुते प्यार करे, देखै छी पाइ देले कुरकुरे किने ला गेल छलै दुकान। ओ पाइ देलकौ, कुरकुरे कीन के लेली ना? हम्म। छौरी के कहलियौ कि सतेली माय सतेलिए माय होई है, बुझलही? अरे केतनो अपन वाला प्यार देतौ तऽ अपन माय के जय जगह हमर माय नहीं के बारे में वैसे नहीं कह, हमर माय बहुते सुंदर है। गे, सुंदर से नहीं होई, ओकर गुण सुंदर होबे के चाही। गे सुंदरे रहतै आ ओकर गुण छुछुनर वाला रहतै तऽ कोन फायदा? देखी सतेली माँ सतेलिए माँ होई है, उ कखन तो तोहर नहीं होतौ। तोरा पता हौ तोहर बाप के जते जमीन जत्ता हौ, हाँ। ओहि के लोभ से उ आयल होतौ बियाह कऽ के। तोरा 2-3 लड़का से के बियाह शादी करे है? आ जकरा एगो बेटी रहतै 10-12 साल के, ओकरा से के बियाह करतै? तोहर माय चाहै हौ कि केनाहु सारा जमीन जत्था प्रॉपर्टी अपना नाम करवा ली, आ तकर बाद उ ओहि घर के मलकिनी बनि जेतौ, आ तोरा दादा के तोरा तोरा बाप के नौकर बना के खटेतौ। तू चाहै छी कि तोहर माय सब पर हुकुम चलाबै? नहीं गे ऐसे नहीं चाची, एगो बात पता हो चाची तोरा? कथी? हमर माय बहुते सुंदर है। सुंदर से की होतै? ओकर चाल चलन सुंदर होय के चाही। अगर नहीं तोरा विश्वास होय हौ तऽ तू हमर बात कर, अगर कोनो चीज तोरा खाय ला देतौ तऽ देखिए केना टेढ़ जगता बोलतौ। गे उ तोरा से थोड़ी ना प्यार करतौ? हैं? अपन माय जे होय है दुख सुख काटि के अपना बाल बच्चा के पोषण पालन करै है, आन कहियो अपन नहीं भेलै है, आ उ आन है, समझली ना? उ तोहर कहियो नहीं होतौ। सच्चे में तू हाँ, बोले? हम तऽ कहै छियै कि ओकरा से लड़ाई कर, झगड़ा कर, ओकरा मार पीट, ओकरा गंजन कर, तते ने उछन्नर करी, तते ने उछन्नर करी, उ अपने घर द्वार छोड़ के तो भागि उ जेतौ। भाग जेतै घर छोड़ के? हाँ भागि जेतौ, खाली तू हमरा बात पर रह आ तब कहियही कि हाँ हमरा बम्मा वाली काकी की कहलकै। जो ई तऽ बात तू सच्चे कहै छी। ओहि टोला में देखली छलै एगो के माय मरि गेल छलै तऽ देखली केना जरा देलकै ओकरा? हाँ, जरा जरा के के मारि जिंदा देलकै। मारि देलकै। एहन नहीं कि तोरो साथ काल्हि जाके एनाही भऽ जाय। हाँ ठीक हो। जो हमर बात मान जो। आब जाके अयलै फिल्म में मजा, सलाइ खरीद देलियै हँ, आ बस आगि लगे के बाकी छै। कहाँ चलि गेलै बुच्ची, कहाँ नहि से नहि जाने। ओना कऽ कऽ कहै छियै कि धिया पुता है कऽ 4 बेर 5 बेर कऽ खैहे, आ से देखी खैबो नहि कलै आ घर से निकलि गेलै। एकर बाप कहतै कि से खाइला नहि दै छै छौड़ी के, कतऽ चलि गेलै कतऽ नहि। कहै छलै कि खिला पिला दै छै, कनि कपड़ा लत्ता कते गन्दा है क। दाइ कतऽ चलि जाइ छही तू? आइ ओना कऽ कऽ कहै छौ कि तू खो पी नीक जकाँ रह, धिया पुता छै, अभी खाने पीने रहबे तऽ बॉडी सडी तोर बनतौ, बढ़िया से ग्रोथ होतौ। हमरा तोरा हाथ के नहीं खाए के है, समझली? हमरा तू टोकल ना कर, तू हमर माय कबो नहीं हो सकल, समझली? तू सतेली छै, सतेलिए तू रहबे, समझली ना? अपन में आ सतेली में बहुत बड़ा अंतर हो। नहीं नहीं, हम तोरा अपन माय छी, हम तोरा अपन माय छी। नहीं नहीं नहीं, तू हमर माय तू हमर माय नहीं, हम तोरा अपन माय छी। मैं क्यों नहीं कर? नहीं नहीं नहीं, तू हमर अपन फेंक दे, फेंक दे, फेंक दे, फेंक दे। बेटी तू हमरा तू नहीं अपन बेटी जा, तोरा ही के कहल को तोरा माय छी। अरे तू वो बोले छै कि हमर माय छै, हमर बाबू ने बेटी बियाह करके बाबू के हम छोड़ दे। नहीं ना कर, के तोरा कथि सिखा दे? हम कथि सिखा? हम तोरा झटिया घर में रह देबो। अरे घर में नहीं, हम चलो चलो बाबू, ई की कर रहल छै? हम तोरा छोड़ देबो, तोरा तो हम भगा के रहबै घर में। बाबू के एना करने के, ये एना करने के, टुनिया के ये हमर बेटी एना करने के, ये बाबू के एना कर, एना कर। बाप रे बाप, ये ये एना करने के, ये ये माय के, माय के, ये माय के, ये टुनिया की भ गेलो तोरा गे? तू हमर बेटी के एना किया कर रहल छै? एना के एना करने के, ये माय के, ये बाप रे बाप रे, ये ये छोड़ देने के टुनिया के, हमरा घर में बाबू हमर, बाबू हमर, ये माय के। धोती कहीं के तू कथी समझली है कि तोरा हम ई घर में रह देबो? अरे तू हमर माय के हक हिस्सा ले ला ले है, तोरा हम अपना घर में रह देबो गे धोतिया? हाँ हमर माय मर गेलै तऽ एखन मतलब कथी तोरा ई पूरा जमीन के तोरा हड़पे देबो? ऐसन तऽ हमरा जीते हुए तऽ हम तऽ कब कर नहीं सकलियो है हम अपन बाबू के। धोतिया कहीं के हम तऽ ऐसा तोरा आब तऽ जान ले लेबो, जिंदो रहबी ना तो तोरा हम मार देबे करबो। देख ए कनिया धोतिया आइ तोरी में बुझ जा जा। बाप रे बाप, कनिया के तऽ कपार फाट देलकै का गै। ते तू की कहलही? तू की कहलही? उ हमर मम्मी नहीं हो सकले कबो। बाप रे बाप, बाप रे बाप, लोग सब कहे जे my है का ऐ सतेली तेल वाला बेटी के देखे ने चाहे का। अपन my उ कबो नहीं हो सकले, उ सतेली है, सतेली ये क्या कहल का ई जा, बात? जा, जा। क्या कहल का कनिया ए बउआ रे रे, एना की भगले बाबू? ये एना की भगले? रे ई छड़ी कपार फाट देलकै रे। ई कपार फोड़ देलकै? हां हां हां। ई केना कपार फोड़ देलकै? हरा संगरी तोरा ई की बिगाड़लो? ई की बिगाड़लो का जकरा कपार फोड़ देलही? कैला न फोड़बै, उ हमर my नहीं है। ए, फटा हमर my तऽ कपार मर नहीं गेलै, तू ओकरा बियाह करके कैला लैलू? बाप रे गे तो तोरे द्वार में बियाह कऽ के लेलियो कि तोरा माई के ममता मिलतो, माँ के प्यार मिलतो, ते द्वारा बियाह कऽ के लेलियो। गै की हर भऽ गेलै? कपार फोड़ देलही तू। क्या सिखल तो? क्या पढ़ल का तू? आई हमरा कोई नहीं सिखैले, हम अपने मन से करलिए। अपने मत हरा संग हट, मर जा तू डूब के, ऐसे निक तू मर जेता त निक रहता, बिना निकल संतान का हमरा निकल निकल से। बिना हम संतान बाप रे बाप, हरा सखनी पोती भऽ गेल हमर, हरा सखनी पोती भऽ गेल। आई बुझा नहीं ना बेले पुतौ के मार दे, कपार फोड़ देलक। आई खून गर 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 बहै है, गर गर बहै का। एकरा निकाला घर से त मार देब हम, काटे चबा दे ओकरा, मार देब हम, मार देब ओकरा। एना त मार देब। मम्मी मार देब। जा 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 जा। तोरा मार देब, तोरा मार देब, तोरा मार देब। ए धिया पुता है नहीं बुझै है। ई की कर रहल छी? ना समझ बाल आई का। बच्चा भले कुपात्र भऽ जाइ छै, लेकिन माँ कभियो कुमात्र नहीं होइ छै। माँ के ममता सबसे बढ़ि के होइ छै, भले ही बच्चा गलती देखी। कर देलकै जाने अनजाने में। आखिरी बात सिखल के की एकरा? अरे हम की जान गेलै के सिखल के नहीं सिखल के जे हैं? देखी सीखी एकरा से। गै ई सब बात के सिखल गे? क्या काल का जाई अपन my नहीं हौ का? हैं लोग सब कहे जे माँ सौतेली होय है, लेकिन नहीं, बालो बच्चा सब सौतेली होय या सबसे खराब होय, हरामी होय। बाप रे। देखी एकरा कपार फोड़ दे तैयो तोरा प्रति कते माया हो, कते ममता हो के तोरा प्रति हैं? आ तू केहन भऽ गेल? भऽ गेल। अरे बाप, कनिया के कपार खराब कहै छै फोड़ कनिया कपार के फोड़ मरल के एकरा? अरे ई छोरी, ई छोरी, ई छोरी कपार फोड़ देलकै। हम तऽ ये मौगी के बात पर हम अपन मम्मी के कपार फोड़ देलिए। ई मौगी के बात पर ये मौगी ऐ के मतलब ई मौगी सिखेल के पढ़ल बच्चा के तू सिखेलियै हन एकरा रे? वही तो इएह काम कर छी, इएह काम कर छी। आ तोरा कारण से देखी अपना my के खूने खून कऽ देलकै ई। बुझी। हां इएह इएह काम कर छी गे। अरे टुनकी वाला तोरा दुआ आ पुतौ कपार केहन छ तू, केहन छ? दोसर घर के फोड़े छैन गे, हैं? दोसर घर पर छै, इएह काम करै छै। हरा संग भले आइ काल्हि के बच्चा के जे सिखावे जे सीख लै है। आ तब जाके उल्टा पुल्टा बात सिखेलकै, एहन काज कऽ देलकै। एने काम से आयल बच्चा छै। हमरा ये बोले कि ये उ तो तोर सतेली माँ है, पूरा जगह जेबही तोर हड़प लेतो। आ संग अपना कोई में बच्चा होते तब ना पता घर चलतै बर्बाद दुनिया के। करा चल। इएह कारण से एगो बच्चा नहीं जन्म लेके, इएह कारण से घर में। निकल तू हमरा के से। निकल, चल, निकल हमरा चल के। एकरा तो घर पर हम आइ के बाद हमरा के ना घर में नहीं टपिया, नहीं धिया पुता के कुछो कही हटो की हट। बाप रे बाप, बोजी एकरा सिखेला पर ई काज कलकै हन। बाबू ना कपार ऐसे पहले फोड़ कुछ अनहोनी भ जाए, हम एकरा डॉक्टर तो लऽ जाइ छै। हाँ, लऽ चल, जाओ। एकरा लऽ जाइ लऽ छै। जाओ, लऽ जाओ। पापा हम भी आबे छै, रुको ना। बाप रे बाप, गे तू कहाँ जाइ छी गे? हे भगवान, हे भगवान, दर्शक बंधु देखियौ, देखियौ, ई जरूरी नहीं है कि जे है सतेली में, सतेली में कहा है का आय रे, कोनो कोनो हरा सखनी आ चंडाली निकल जाइ है, सब में सतेली नहीं होय है। आय आ सतेली में की कहै छी का, आ तब बेटा बेटी देखियौ सतेला निकलि गेलै का।